बड़ जोर मन खराब छौ। हाँ, से तऽ बुझै छियो। ठीक से, ठीक से बाबू, रुका रुका रुका, स्थिर से बैठा। कोनो ठीक नहि छौ, जेबो की रहबो। ठीक से, रुका रुका, ठीक से सीधा हुआ। बड़ जोर मन खराब छौ, नुआ ओढ़ा दे। लाना ब्लैंकेट ओढ़ाबै छियो। अरे बाप रे। ए, कतऽ गेली? जल्दी लई ने तेल। कखन की चल जती बाबू से कोनो ठीक ना है। की कहै छी रौ? आ नहीं बाबू, से बात ना है, कहलियो मतलब। हेलो। हाँ। बाबू, मन केना बुझाइ छौ? गोर ला बता। केना छै बाबू, आराम छै कि नहि? बड़ जोर मन खराब लागै छ। स्थिरे से रह ना। रो तऽ ते डाँडमे दर्द होइ छौ ने। हाँ। हमर कोनो ठीक नहि छौ, आब मरबो कि जीबो। कहलियो बाबू, आब कते दिन तेल लगबेबा? अखनिए थाकि गेली। कनिएटा रही तऽ हम कतेक तेल लगाबियौ से सुरता छौ? कन्हा पर लए कऽ बोरामे खेला कऽ आयो तऽ उ बात के हमरा केना ध्यान रहती? हम धिया पुता में 2-3 साल में हम बुझबी कि तू तेल लगेने छा कि मटिया तेल लगेने छा। हाँ रो बा। अब कते दिन जीबी बाबू आरो? भारी लागे छियो अखनिए। नहीं, से नहीं। बाबू, एगो बात कहियो? कह। कहलियो। हाँ। हाँ। कहियो बाबू। हाँ। कहियो एगो बात, बढ़िया बात कहबो। हाँ, कह न। कहलियो हाँ, गौदान करा दियो। ए आरो छिन्नी के देखै छी कि एके हुराठमे दुनू टा गड़का देबू। बला लागै छियौ। नहीं, कैला पिताई छा। करा देते तऽ नीके होती। अब अहाँके कोनो ठेकान है आइ जाए की? जिंदे में करा जे दितियो ना तो अपना जीता जिंदगी में देख ली तो गौदान तो ऊपरो जाके ठीक रहितो ना। अही हाथ से करा देती। बाबू के हाथ से? हाँ, जिंदे में करा दी तब न ऊपर में स्वर्ग में चल जाते। देखो तो बाबू, पुतहु केते तोरा बारे में सोचे छो। हाँ रे, सब खेला बुझै छियै आइ काल्हि बेटा पुतोह के। हाँ बाबू हौ। हाँ। एगो बात औरो मन में हमरा खुटकै छो। कह ने, की छौ मनमे? कहियो, कहलियो आब तू पूरे पाकल आम भऽ गेल छ बाबू। कभी जायबा नहीं जायबा से कोनो ठीक नहीं है। कभी हम टुगर टापर होब से कोई न जानी है। कहलियो हाँ बाबू, से ला ना, यही पर छाप लगा दी तो ठीके रहती ना। ओ बा। बस हाँ, कागज हो। देखा गो लोग सब हो। ओ बा, ई छाप लगबै छै अखनिए। तो लोग सबके कथी लगी हल्ला करी छो? कोनो दोसर के दै छियै, अपने बेटा के तऽ नाम करब। हाँ, उहे ना। से हम मरियो जेबै तैयो तोरे हेतौ की? अखन के छाप लगबै लए एना हड़बड़ छौ? वही दुआरे कहै छी जिंदे में लगा दियौ ना, जे हमरा बेसी दुख नहीं उठाबऽ पड़तै। हाँ बाबू, ठीके बात कहै छो, ला ना। कहै छी पाकल आम आ मन होइ छौ जे पाकल आम छै, कखन खा ली, खा पी कऽ सठा दी। हाँ। से बात ना है बाबू, कहलियो हाँ, उहे ना, ई जे मान ला मरलो के बाद में तो हमरे होतै। से तऽ तऽ अखनो अखने जे कह दिता तऽ हमरा ठीके रहती। मन में केना दुन करैया। जब हमरा मरला के बाद में तोरे हेतौ तऽ फेर अखन के कथी के छटपटी छुटल छौ? कथी के धरफड़ी छियौ? तऽ नहीं, जिंदा में रह देती तऽ नीके रहती ना। हाँ। अब कते दिन जियब? सुना ना। दिन से है। आ एगो बात मन में औरो है, ये तो एगो तो इहो भऽ गेलो जे में लगा दी तो ठीके रहतै। हाँ, आ दोसर बात जे उ चाबी न हती जोरी के, सेहो दादी तऽ भारी लगित होतो ना तोरा। उ हमरा दऽ देतै। हाँ, पुतहुआ दादी तो। किया ने से, किया ने? हाँ, चाभी किया ने लेबऽ? उठा, छाप लगेबऽ, लगबऽ ने। लगबऽ देखियौ दाम कते छह तोरा दुनू टा के। हाँ, उठा देखी छाप। ना, देखी ना बुढ़वा उठा के छाप केना लगबऽ। मुट्ठी मुनि लेने है। हाँ, औंठा निकालू ना, औंठा। औंठा निकाल लाबे ना बाबू, तेल लगा दे छियो। हाँ, नहि नहि, हाथमे नहि लगेबो तेल। हाँ, औंठा निकालबो, औंठा लेबै। लाबा ना, तेल लगा दे छियो। नहि लगेबो तेल, औंठा लेबै। ला बाबू, जाय दै छियै। हाँ, से बरू जाँता खौके। आ कहलियो हम कहियो बाबू। हाँ ओ बा हाँ, जेबीमे हाथ दै छ? नहि, उ जाँतै छी। जाते जो बाबू। हाँ, जेबीमे हाथ नहि दहक। आयो बाबू, एगो बात कहियो। कह ने। ला औरी सबके फोड़ फाड़ दै छी। नहि। दो ना या त मुट्ठी खोलो ना। नहि, मुट्ठी केना नहि। एना जतऽ देतै? हाँ, एक बात कहियो बाबू। ऊपरे ऊपर तेल लगा ने दही। मन में तो तोरा बेईमानी हो। हमरा मनमे बेमानी नहि छौ। देख। बुझाइत मरबो करती तऽ लेके चलि जेतै धन सम्पत्ति। नहि, लए कऽ कतऽ जेबै? तो लाना। माय बाप नहीं जाएबा। माय बाप कमबै छै बेटे पुतोह ले की धिया हाँ। पुता ले तऽ की। हमहूँ कहाँ कहै छी? हमहूँ तऽ कहै छी हमरे सबके नाम कऽ दियौ, बेटीके ला ना नाम बाबू, कऽ ला दियौ। ना। हाँ, आइ काल्हि पहिने छाप लगा लै छै। सुना ना, तोरा एहि में जत्ता मन हो जत्ता त छाप लगा दा ला। हाँ, नहि, ओ आइ काल्हि धिया धिया पुता बड़ी चलाक बेटा पुतोह, छाप लगा लै छै आ बादमे माय बापके हरान करै छै, खाय पियै लए नहि दै छै रौ। हाँ, हो, खाय पिए ला कथी? तू खाइबे न करबा, पीबो करै छो? हाँ, नहि, पानि पियै छियै ने। हाँ। एगो बात पानी कहू तऽ, एते दिनमे अहाँके कोनो तकलीफ देली है? से तऽ नहि देलक से। हाँ, तो वही तब तो हो मालूम हो, भगवान से बेसी तोरा हम पूजै छियो। हाँ। कहा ना कोनो चीज के तोरा तकलीफ होय दै छियो हम? नहि, से तऽ नहि हुए दै छी, बादमे मन नहि बदलि जाय, नियत खराब भए जाइ दुआब छै। तू कते दिन के छा जे तोरा मन बदल के हम दोसर रंग भऽ जाय? बुढ़वा के मन छी जे हमही लऽ कऽ चलि जाय सब नहि लए कऽ सम्पत्ति। जेबै, सब एहिठाम रहतै। आ बाबू, ओ चाबी न हो जेबी में? नहि। कतऽ राखि देले छी बाबू? हाँ, चाभी। हाँ। चाभी। हाँ, कतऽ राखि से हम देली? बुझैत रहियै तोरा आरके चाभी ताकबी, हमर मन खराब छै। हाँ, जेबी तोरी तऽ जेबीमे हाथ तऽ नहि दै छी? जेबी में कहाँ गइल, देखो तऽ। जेबी में हबे से? नहि, जेबीमे नहि छै चाभी। आ वो ना बूढ़ सूढ़ छै, कतौ हबे धऽ देले तऽ ध्यानो नहि पड़त, बाद में हेरा नहि जाय। नहि। हमरा दऽ दीती तऽ सम्हाले के राखि लेती ना। कुछो बिसरि जेबै लेकिन तिजोरीके चाभी नहि बिसरबै। हाँ, हम्म। एक बेर मरैके नाटके कए कऽ देखतियै जे दुनू प्राणी केना केना करै छै, केहन छै हमर बेटा पुतोहु, से बुझि जैतियै ने। हाँ, कथी भेल? की भेल बाबू? दूरे कैला वाला करै डॉक्टर बाबू। डाक लियौ ना। आब नहि बचबो। नहीं बचबो। आब नहि बचबो। नहीं बचबा। बचबो। हाय मार देते वो ना कैला करी जा। बहुत जोर भागलो, आब नहि बचबो। धीरे धीरे। आब नहि बचबो। ये डॉक्टर के बजा के लेती। ये रुको ना, डॉक्टर पहले छाप लगा ले दो, हम मरते नहीं तब। हाँ हाँ। बाबू। पहले बाबू। बाबू। बाबू जा। बाबू। तू तोरी के नाटक नहीं करा ना बाबू, हाँ बाबू। आयो, मर उर तऽ नहि गेल? ये न सक बगाही बुढ़बा। बाबू हो दादा। की भेलियै गे माय गे? आये बाबू तऽ चलि गेल। ओ बाबू, ओ बाबू। ए बाबू, अब के हमरा लाठी लगा मारतै गे? ओ बाबू, ओ बाबू। अब ओ तोरा बिना हमर घर अन्हार भऽ गेलै ओ बाबू। ओ बेगर औटा छाप लगैनी चल गेला ओ बाबू। अब लगा लू ना अपने से। कथी? छाप लगेबे तऽ कथी? ओ बाबू, ओ बाबू, रुक ना बाबा, चिचिया छै कैला? दोसर कोई चलत है? चुप ना, धीरे धीरे ई काम सब हो जाए। तऽ ताले दोसर भाई चले, ताले औठा छाप उ सब हक मांगि लेत। ओ ताले पहिले लगो ना भाई। कौन कौन कौन? ओ बाबू, ओ बाबू, ओ नहीं मारा ना। बाबू। ओ तोरा लागी मछली लाल छियो, खा के मरिया बाबू। आ कत्ता चाबी के गुरक धो देले? ओ चाबी कते दऽ देने छै? कम से कम खाय के मरता ना। यौ। दिया ये वो भाग जाए। एना करू ना। लाओ ना लगवा लै छी मरले में। लाओ रुकू। हाँ मारू बाबू लगाओ ना केनो के कोई चाहिए आता है। अहाँ ताकैत रहू ना कानू ना। बाबू बाबू हमारे घर में औटा छाप लगबे चाहिए बाबू। हाँ हाँ जोर से कारी लागे के चाहिए। कितने टाइट भ गेलै बुढ़वा के हाथ। रुकू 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 ना टाइट भ गेलै। सीधा करे छी भेल सीधा। हाँ ना ये अथी लागो ना लोरी लोरी लगे हाथ पर देबै। हाँ भ गेलै भ जेतै आब हाथ पर होल भेल लूज भेल। हाँ भेल। नहीं होते वो गिरीश तिरीश लगाओ ना केनु के सीधा करू ना लगाओ। रुको सीधा नहीं करबा सीधा करा। ये केना भ गेलै हाथ? ए ओकरे बुढ़वा तो मरतो में नहीं छोड़ा चाहिए जमीन के देखे ना। रुक रुक पन्ना नहीं होता एकरा रुक ना के रुक ना के मौगी आ लगाओ लगाओ। ई बुढ़वा मरबो करी त नहीं छोड़ी देखी ना ये के जल्दी करना दोसर भाई चला ते बुक। पकड़ ले रे जोर से पकड़। हाँ रुक लातर हाय मारते नहीं तर स्प्रिंग लाग गेल हाथ में। ये मरबो करी त देखे ना बुढ़वा गोरो आप कते है। हाँ रुक धर धर अपने मने ना लगाबो मारलो में बुढ़वा के हाथ कते टाइट भ गेलै। उहे त कहै छी एना करना साइकिल वाला रिंच लागे ना खोल भाई रिंच लागे। हाँ हड्डी कि हंसलो की ते काट दिए के हंसलो काटे में टाइम लगतो नहीं तर ये ते जार में घमघमा देलक बुढ़वा। लगाओ कहाँ हाथ टेर होई है। बाबा ए ए हाय आप बुझलिए अयो आप बुझलिए बाबा आरो तोरी के रे ओ हमर भोज खेबी हम खेबो तोरा के भोज। अयो बाबू हां सुना तो एगो बात कहै छियौ तू मारल नहीं चलो अखन मरबै हैं कोनो ठीक छै जे लव घर में आगि लागतै कि पुरान घर में? हम हम तो बुझि रहलियै तू चलि गेलौ बाबू। चलि हम सब गेलियै। के करैत रहलियै। हां ठीक छ ना तू त हमर बाबू अभी मर नहीं मरती ये जिंदे है। मरि गेलियै देखो मरि गेलियै अखनिये मरि जेबै। हैं हे त आप केते दिन खो खो करबा? घिसरी काटे में निक लागिया। घिसरी काटे से बढ़िया जे रहल चल जाय त से ठीक रहितो ना। दुनिया में ककर मन खराब नहीं होइ छै रे, ककरा माय बाप के मन खराब नहीं होइ छै, एहिना करै छै छाप लगबै छै। त तू त मरि गेल छला अभी। हां मरि गेल रहियै कि देखैत रहियै जे हमर बेटा पुतोह केहन ईमानदार छै। आधे रास्ता पर से चलि एला घुमि के। बुढ़वा अमर है। कहाँ केकरो तोरा सन के केकरो बाप यार हां कसाई। आ तोरा सन के बेटा पुतोह ककरो हेतै जे कखन मरि जेतै छाप लगा लै छियै। छाप लगाबै छ। वाह अरे ओ मरियो जेबै तऽ तोरे एक सम्पत्ति छियौ। बुढ़वा बड़ कसाई है। मर ये केना करियो बुढ़वा? है त कोनो खराब बात कहै छौ पुतहु तोहर? ठीके बात त कहै छौ। हमहूँ तऽ ठीके बात कहै छियै कि हम नहीं नहीं त ई कहा त बाबू केते बढ़िया छला केते सुंदर से चुपे चापे चलि गेल छला त फेर आधे रास्ता पर से कैला चलि एला। सुना न कहै छियौ मरि जा न। हाय बाबू मरि जेबो। हे बाबू ये भागू ना ये लगा देती ओकर लाठी बुढ़वा त अभी केते ताकत भ गेलै हुरा ठेके लागी। ये नखरा काटले छला सेवा करबो लागी। हां जे तेल लगा दे। हां नहीं मारबो तू। हाय आ नहीं ना पकड़बै नीचा से त लेलियो पकड़ के अभी केना अपने मने उठ गेल के बैठ गेल हो। ये नखरा काटले छला बुझाय बुढ़वा कटना ही रहले अब। ई बूढ़ में जे घिसरी कटै छै बढ़िया लगै छौ। अब ये चलो बुढ़वा के लाठी काटा काटा घिसरी तोर मार खा लगे केना तो। चलो चलो देबो जाइ छै खैहा गरम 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 बुढ़वा ने सेवा न करबी आई बुढ़वा के। आरो तोरी के ओ बा आरो तोरी के देखो सदा कागज में छाप लगबैत रहे। आँय, कोन युग जमाना एलैए, केना विश्वास करतै लोक बेटा पुतोह पर? आँय, देखऽ कतेक भारी लागै छी हम एकरा जे आँय, ई मरलोमे छाप लगबै लए तैयार छै आइ काल्हिके बेटा पुतोह।